टी डब्ल्यू आर इंडिया द्वारा प्रस्तुत असक इजोत में अहाँके स्वागत अछि। यह कार्यक्रम हमरा के एकटा अवसर प्रदान करै छथि कि हम बाइबल सँ जुड़ल चीज के अध्ययन कऽ सकी आ यह जानू कि हमरा जीवनक के लेल परमेश्वर के इच्छा की अछि। ई उद्देश्य के संग हम यह कार्यक्रम अहाँ के लेल प्रस्तुत कऽ रहल छी। कृपया कऽ कऽ देखू आ सुनू ताकि परमेश्वर अहाँ के जीवनक के मार्गदर्शक ठहरैक। हम अहाँक स्वागत अहीँक मैथिली कार्यक्रममे एक बेर आओर कऽ रहल छी। जेना हमरा पूर्ण विश्वास रहैत अछि कि अहाँसभ परमेश्वरक प्रेममे आगाँ बढ़ैत छी, आजुक दिन वएह विश्वास हम अहाँ सभक लेल व्यक्त करैत छी। हमर भाइ बहिन, कतेक महान आ नीक कथा थिक कि हमरा सब परमेश्वरक वचनक अध्ययन कऽ रहलहुँ हेँ। जेना अहाँ तऽ जानतैये छी, हमरा सब अखन रूतक पोथीक अध्ययन आरम्भ कयलहुँ हेँ। एहि पोथीक आरम्भमे हमरा लोकनि आजुक दिन देखैत छी कि रूतक भेंट बोआजसँ होइत छनि। तेँ आजुक दिन जे बात लऽ कऽ आ जे पाठ लऽ कऽ हमरा सब उपस्थित भेलहुँ हेँ तकर हम विषय वस्तु के नाम राखलहुँ हेँ रूतक बोआजसँ भेंट। एकटा बातक स्मरण हम अहाँके आओर दिया दैत छी कि एहि पोथीक नाम विद्वान सब प्रेमालापक पोथी सेहो कहैत छथि वा एना कहियो कि एहि पोथीक नामकरण प्रेमालापक पोथीक रूपमे सेहो भेल छैक। मुदा एहिठाम जाहि प्रेमक बतायल गेल अछि ओ सात्विक प्रेम अछि वा एना कहियो कि सत्यक ऊपर आधारित प्रेमक बखान एहि पोथी हमरा लोकनि देखैत छी। जेना अहाँ देखियौ जे आरम्भमे हम बाजने छलहुँ हेँ कि रूतक बोआजसँ भेंट, तकर एहि अध्यायक हम पहिल पदक अहाँक लग राखैत छी। नओमीक पति एलीमेलेक कुलमे हुनक एकटा कुटुम्ब बड्ड धनिक पुरुख रहैत, हुनक नाम बोआज रहनि। एहिठाम हमरा सब एकटा धनिक मनुखक परिचय लऽ रहल छी आ ओहि मनुखक नाम बोआज रहनि। हमर भाइ बहिन, धनिक भेलाक कारणे लोकके बहुत तरहक घमण्ड भऽ जाइत छनि, मुदा बोआज लग परमेश्वरक आत्मा रहनि, तेँ हुनका हृदयमे कोनो तरहक घमण्ड व्याप्त नहि रहनि। सत्यक कथा जँ अहाँ देखियौक तऽ अहाँ कहब जे एहि पोथीके हीरो यैह थिकाह, अर्थात ओ एहि परिवारक छोड़ाबयवलाक रूपमे उपस्थित सेहो होइत छथि। मुदा कने कालक बाद हमरा सब देखैत छी जे नओमी रूतक हुनका विषयमे स्वयं बताबैत छथि। एहिठाम रूत और बोआजक प्रेमालापक आरम्भ सेहो होइत अछि। ओ सब एक दोसर गोटेक नजीक आबैत अछि। एहिठाम अहाँ बोआजमे अर्थात प्रभु यीशु मसीहमे कनेक तुलनात्मक अध्ययन रूपमे देख सकैत छी। एकर मतलब अहाँ ई नहि बुझब कि बोआज प्रभु यीशु मसीह रहथि, से नहि। ई गलती हमरा सब जँ नहि करी तऽ बड्ड नीक रहत। मुदा बोआजक हृदयमे प्रभु यीशु मसीह जकाँ प्रेम उमड़ैत एहिठाम हमरा लोकनि देख सकैत छी। तहन अहाँ बाजि सकलहुँ हँ कि एहि संसारमे प्रभु यीशु मसीहके पठाबैसँ पहिने पिता परमेश्वर बहुत तरहक लोकक एहि तरह उपस्थित कयलथि जिनकामे प्रभु यीशु मसीहके रूप, स्वरूप आ विचार आ व्यवहारक संगमता रहैक। बोआज युद्ध कलामे बड्ड समृद्ध छथि आओर धार्मिक रूपमे सेहो ओ बड्ड समृद्ध लोक छलाह आ कानूनक सेहो हुनका बड्ड नीक ज्ञान रहनि। तहन अहाँ बाजि सकलहुँ हेँ कि हर रीतिसँ अतेक समृद्धिके ऊपर रहलाक बादो हुनका हृदयमे मनुख जातिक प्रति अपार प्रेम रहनि। ई प्रेम प्रभु यीशु मसीहक प्रेमक दिस दर्शाबैत अछि। ओ एलीमेलेकक परिवारक सदस्य छथि। मोआबिन रूत नओमीसँ बाजलीह, हमरा कोनो खेतमे जाय दिअ, जे हमरा ऊपर अनुग्रह करताह, हुनका पाछाँ पाछाँ हम शिला बिनैत जायब। ओ कहली जे हे बेटी, अहाँ चलि जाउ। एहि बातक अहाँ दोसर पदमे देख सकैत छी, दोसर अध्यायक। एहिठाम बतायल गेल छै कि रूतके नओमीसँ जे कथा भेलनि, ओ कहली कि ओते अहाँ चलि जाउ, किएक तऽ रूतक हृदयमे अपन साउस नओमीके प्रति अथाह प्रेम सेहो हमरा लोकनि देखैत छी, जे आजुक सन्दर्भमे आजुक परिप्रेक्ष्यमे एकटा नीक कथा मृत थिक। एहिसँ हमरा लोकनि तीनटा बातक सीख सकैत छी कि आजुक सन्दर्भमे जे पुतहु सभक स्वभाव छनि से कोन तरहक होयबाक चाही आ सासक स्वभाव सेहो केहन होयबाक चाही सेहो एहिठाम बतायल गेल छैक। अर्थात पुतहुके एकटा नीक बेटीक जकाँ आ सासुके एकटा नीक मायक जकाँ एक दोसर गोटेक संगे व्यवहार करबाक चाही। ओहि बातक हमरा सब एहिठाम देखैत छी, जे बात एहिठाम नओमी आ रूतक बीचमे कथा होइत आ तकरा मध्यमे हमरा लोकनि देख रहल छी। अब हमरा सब आओर एकटा विचित्र बातक देखैत छी जे ओहिठामक व्यवस्थाक अनुसार, अर्थात जे ओहिठामक व्यवस्था रहैक, ओहि कालक व्यवस्था रहैक, यहू विषयमे हुनका बड्ड ज्ञान रहनि। हमर भाई बहिन, एहि विषयमे लैव्य व्यवस्थाक पोथी तकर 19 अध्याय आ तकर 9 पदसँ लऽ कऽ 10 पदमे अहाँ एहि बातक आख्यान देख सकैत छी। तहन हम हमरा लोकनि ओहि दिस कनि ध्यान करब। जहन अहाँ अपन देशक खेत काटब तहन अपन खेतक कोना कोना धरि पूरा नहि काटबेक आर काटल खेतक गिरल पड़ल बालक नहि चुनब। अपन दाखक बारीक दाना दाना नहि तोड़ब आर अपन दाखक बारीक गिरल अंगूरक दाना नहि बटोर लेब, किएक तऽ ई बात परदेशी लोकक लेल रहतैक। ई प्रभुक आज्ञा अछि, किएक तऽ हम अहाँक प्रभु परमेश्वर थिकहुँ हेँ। एहि तरहक आख्यान पवित्र पोथी बाइबिलमे आबैत अछि। एहि विषय हमरा लोकनि अध्ययन कऽ चुकलहुँ हेँ, मुदा हम अहाँके स्मरण दिया दैत छी कि लव्य व्यवस्थाक पोथी तकर 19 अध्याय तकर 9 आ 10 पदमे एहि तरहक कथाके बतायल गेल छैक। एहिठाम कथामृत प्रभु यीशु मसीहके ओहि स्नेहक बताबैत अछि। तहन अहाँ बाजि सकलहुँ हेँ कि इजरायलीके व्यवस्थामे जे बात गरीब लोकक लेल रहैक तकरा विषयमे एहिठाम देवल गेल छैक। तैं पवित्र पोथीक एकटा विद्वान एहि बातक लेल एहिठाम बाजि रहल छथिन आ कहैत छथिन कि पवित्र पोथी बाइबिलमे एहन कोनो समस्या नहि थिक जकर समस्याक समाधान नहि बतायल गेल छैक। मुदा ई बात हमरा सभक ऊपर अछि कि हमरा सब ओहि समस्याके कतेक नीकसँ बुझैत छी आ कतेक नीकसँ समझैत छी। तहन पवित्र पोथीके अध्ययनमे अहाँ एहि बातक सीख रहलहुँ हेँ, हमरा सब दुनू गोटे मिल कऽ सीख रहल छी। ई कतेक धन्य गप बात अछि। एहि बातक हुनका पूर्ण ज्ञान रहनि आर ओ अर्थात बोआज धनिक भेलाक बादो बड नीक रीतिसँ एहि सबटा विधिके मानैत छलखिन। ओहि समस्त कथाक अभिग्रहण एहिठाम कयल गेल अछि। अहाँ कोनो व्यवस्था नहि छै जे एहि बातक नहि बतायल गेल छैक। जे गरीब सहायताक लेल छथि हुनका सहायता करबाक चाही सेहो एहिठाम बतायल गेल छैक। लैव व्यवस्थाक पोथी तकर 23 अध्याय आ तकर 22 पदमे अहाँ सेहो एहि बातक देख सकैत छी। ओ व्यवस्था अछि जहन अहाँ कटनी करब तऽ सबटा दानाके एक एक कऽ कऽ नहि चुनब, तकरा गरीबक लेल आ परदेशीक लेल सेहो छोड़ि देबनि। ई इजरायली व्यवस्थाक एकटा कठिन नियम ओहि कालमे छलैक, जे नियम आजुक दिन बहुत केओ मानैत छथिन। हमर भाई बहिन, एहिठाम एकटा बात हमरा लोकनि आर बुझि सकैत छी कि पिता परमेश्वर एहि तरह बता रहल छथि कि जँ परमेश्वर अहाँक सहायतार्थ हाथ देने छथि तऽ गरीबक लेल, परदेशीक लेल अहाँ अपन हाथ बढ़ाउ आ हुनका मदद पहुँचाउ। एहि तरह हमरा लोकनि देखैत छी कि रूतक मदद पिता परमेश्वर पहुँचा रहल छथि। मुदा एना अहाँ बाजि सकलहुँ हँ कि रूतक जतऽ जयबाक आवश्यकता रहैक ओते पिता परमेश्वर हुनका लऽ गेलनि, किएक तऽ प्रभुक योजनाक अनुसार रूत अखन इजरायली देशमे छथि। मुदा एहि रीतिसँ हुनका जिंदगीमे परमेश्वरक काज उपस्थित भऽ कऽ आबैत छनि। तहन अहाँ एहि बातक बुझि सकलहुँ हेँ कि जँ गरीबक दिस अहूँक मोन एहि तरहक अछि तऽ अहूँ गरीबक खूब सहायता करियौक, जँ अहाँ पिता परमेश्वर देने छथि। हमर भाई बहिन, ई बात अब अहाँक ऊपर अछि कि जँ पिता परमेश्वर अहाँके देने छथि तऽ अहाँ लोकके अर्थात गरीबके दैके इच्छा राखैत छी कि नहि। लजाउ नहि, एहि तरहक जँ अहाँके हृदय अछि तऽ गरीबक अहाँ सहायता कऽ सकलहुँ हेँ। एहि तरहक व्यवस्था पवित्र पोथी बाइबिलमे बतायल गेल छैक। आ जे केओ परमेश्वरक दानक एहि तरहेँ अनेरे घुरा दैत छथि वा एना कहियो तकर संयमन तकर निदान अपना जिनगीमे नहि देखैत छथि, तहन हम इएह कहब कि ओ मनुख परमेश्वरक दानक अनेरे कम कऽ रहल छथिन वा एना कहियो कि अनेरे लुका कऽ राखैत छथिन। एहि व्यवस्थाके 100% पालन बोआज करैत छलाह। एहिठाम हमरा सब प्रभु परमेश्वरके महान व्यवस्थाके देख रहल छी आ रूत एहि व्यवस्थाके काज करनाइ आरम्भ करैत अछि। तहन रूत दोनो कगारमे आबैत छली। रूत बेतलहममे अनजान रहली आ दोसर ओ गरीब सेहो छली। तहन अहाँ बाजि सकलहुँ हेँ कि रूतके एहिठाम दुनू रीतिसँ सहायताके आवश्यकता रहनि, किएक तऽ रूत परदेशी सेहो एहिठाम छली आ गरीब सेहो छली। तहन अहाँ बाजि सकै छी कि पिता परमेश्वर हुनका नीक जगहमे आनि कऽ हुनक सहायता कऽ रहल छथि। हमर भाय बहिन, जँ अहाँ सत्य रूपेँ प्रभु यीशु मसीहसँ प्रेम राखैत छी आ प्रेम हुनकासँ करैत छी तऽ एहि तरहक सहायता अहूँके जिनगीमे आबि सकैत अछि। मुदा ई बात निर्भर करत कि अहाँक सम्बन्ध प्रभु यीशु मसीहक संग कतेक प्रगाढ़ भऽ गेल अछि, अर्थात अहाँक प्रेम प्रभुक संगे कतेक गहराई धरि, कतेक गहीर भेल अछि। रूत जाकऽ एकटा खेतमे लबनावलाक पाछाँ बीनऽ लागलीह। जाहि खेतमे ओ संजोगसँ गेली ओ एलीमेकक सम्बन्धी बोआजक रहनि। एहि बातक अहाँ तेसर पदमे देख सकैत छी। अर्थात प्रभु परमेश्वर रूतक सुधि लेलखिन और हुनका बोआजक खेतमे लऽ कऽ चलि गेलनि। आब रूत और बोआजक प्रेम कहानी एहिठाम स्नेहमयी आधार पर आरम्भ होइत अछि। जँ अहाँ एहि प्रेम कहानीके खूब नीकसँ देखबैक तऽ अहाँके बुझायत कि कोनो किस्सा कहानी नहि थिक, मुदा ई सत्यक एहन आधारभूत कथा थिक जकरा ऊपर पिता परमेश्वर अपन नेब राखने छथि। हमर भाय बहिन, जाहि बातक नेब प्रभु परमेश्वर राखने छथि तकरा केओ हिला डोला नहि सकैत छथि आ नहि केओ कमजोर सेहो कऽ सकैत छथि। एहि बातक अन्दाज अहूँ कऽ सकलहुँ हेँ कि पिता परमेश्वर हुनकासँ एतेक नेह करैत छलखिन तैँ ओ हुनका ओहि खेतमे लऽ गेलनि जतऽ हुनका जेबाके आवश्यकता रहनि। पिता परमेश्वर ओहि खेतमे लऽ जाकऽ एहि बातक सिद्धि कऽ देलखिन कि ओ मनुख जातिसँ प्रेम करैत छथि। मुदा आवश्यकताक कालमे जँ अहाँक प्रभुके पुकारबनि तऽ प्रभु अहाँक सहायता करताह, एहिमे सन्देह नहि थिक। हमर भाय बहिन, मुदा अपन चारित्रिक विशेषताक लेल सेहो अहाँके खूब चिन्ता रखबाक चाही, जेना रूत राखैत छली। बोआज बेतलहमसँ अयलाह। ओ फसल कटेबासँ कहलनि, प्रभु अहाँक संगे रहेक। आ ओ सब बजलाह, प्रभु अहूँके आशीष दैत। एहि बातक अहाँ 4 पदमे देखैत छी। एहिठाम हमरा सब मालिक आ बनिहारक बीचक सम्बन्धक देख रहल छी 4 पदमे। एहिठाम बोआज आबैत छथि बेतलहमसँ। ओ कहलनि कि अब कटनीके काल आबि गेल अछि। सब बनिहार हुनक खेतमे छलाह आ ओ कहलनि कि प्रभु अहाँक संगे छथि। आ यैह बात हुनक बनिहार सब से हुनका कहलखिन। एहि बातसँ एकटा बातक अन्दाजा सेहो लगाओल जा सकैत अछि कि मालिक आ बनिहारक बीचमे कोन तरहक मधुर सम्बन्ध रहबाक चाही, सेहो एहि बातक हमरा लोकनि सीख रहल छी। हमर भाय बहिन, आजुक सन्दर्भमे एहि तरहक अभिवादन, एहि तरहक मंत्रणा होइत हमरा लोकनि बड कम देखैत छी, किएक तऽ आदमीक जिनगीमे एहि तरहक वृत्तान्त आ एहि तरहक बात होइत रहैत अछि। हमरा लोकनि देखैत छी गामो समाजमे कि जे केओ नीक मालिक छथि हुनका वा एना कहियौ कि हुनक सम्बन्ध हुनक बनिहारक संगे बड नीक छनि आ दुनूक अभिवादनसँ अहाँ एहि बातक अन्दाजा लगा सकलहुँ हेँ कि हिनका दुनूक मध्यमे कतेक गहीर सम्बन्ध छनि। यैह बात एहिठाम हमरा लोकनि देखैत छी जे बोआजके हुनक बनिहारक संगे कतेक गंभीर संबंध रहनि। बोआज बड धार्मिक व्यवस्थाक मानयवला लोक छलाह आ हुनका व्यवस्थाक ज्ञान सेहो बड रहनि, तेँ ओ अपन दयालुताक जे स्वभाव प्रभु हुनका देने छलखिन तकर परित्याग ओ नहि करैत रहथिन, किएक नहि ओ बनिहारेक संगे संबंध रहैके। हमरा लोकनि कहियो कहियो देखैत छी कि मनुख अपन परिवारमे खूब नीक संबंध राखैत छथि, मुदा जौन बनिहारक संगे हुनक संबंध नीक नहि रहैत छनि। ई एकटा घटनाक्रम जे हमरा सभक मध्यमे होइत अछि से ईश्वरीय नहि लागैत अछि। एहि तरह अहाँ बाजि सकलहुँ हेँ कि व्यवस्थाक पोथीमे जे बात बतायल गेल रहैक कि मालिक आ बनिहारक बीचक संबंध कोन तरहक रहबाक चाही, एहि बातक ज्ञान बोआजके रहनि, तैँ बोआज एहि तरहक संबंध अपन बनिहारक संगे राखैत छलाह। तहन अहाँ बाजि सकलहुँ हेँ कि एहि पोथीके नाम जे केओ प्रेम पोथीक नाम देने छथि ओ कतेक महान लोक छथि, किएक तऽ हुनका परमेश्वरक वचनक ज्ञान रहनि, तैँ ओ कहलनि कि एकटा प्रेमक महान पोथी थिक। एहि पोथीसँ हमरा सब प्रेम करनाइ सत्य रूपेँ सीख सकलहुँ हेँ। आ प्रेमक सत्य रूपेँ की अर्थ होइत अछि तकरो विहंगमताक दृश्य एहि पोथीमे हमरा लोकनि देख सकैत छी। हमर भाय बहिन, जँ अहूँ अपन सम्बन्ध अपन प्रभुसँ नीक राखैके इच्छा राखैत छी तऽ हम कहब एहिसँ नीक आर दोसर कोनो गप नहि भऽ सकै छै जे अहाँ अपन सम्बन्ध प्रभुक संगे सुधारैके इच्छा राखैत छी। ई सम्बन्ध मनुखक नहि, मुदा ई सम्बन्ध परमेश्वरक दिससँ अहाँके हृदयमे आयल अछि, एहि बातक अनुभूति होइत अछि। तहन बोआज अपन ओहि खबाससँ जे लबनावालाक ऊपर ठहरावल गेल छलाह जिज्ञास कयलथि जे ओ केकर कनिया छैक। एहि बातक अहाँ दोसर अध्यायके 5 पदमे देख सकैत छी। आब एहिठाम एहि बातसँ अहाँ बता सकलहुँ हेँ कि ओ एहि बातसँ आरम्भ भेल अछि हुनका हृदयमे परमेश्वर बोआजक हृदयमे रूतक प्रति एकटा प्रेम भावना दऽ देलनि आ ओ जिज्ञास करलाह कि कनि पता लगैयौ कि कनिया केकर थिक आ कतऽ के अछि। ओहि कन्याक विषयमे पुछियौक जे ओ के छथि। प्रभु अब रूतक दिस ध्यान दऽ रहल छथि। हमर भाय बहिन, एहि तरह हमरो सभक दिस प्रभु ध्यान राखैत छथि। एहिमे अहाँ घबरायब नहि। अर्थात एहि कन्याक खेतमे बचल अनाजक चुनैत देख कऽ हुनका सभक मन परिवर्तन भऽ गेलनि। अर्थात मनक ऊपर प्रभुक नियंत्रण आबि गेल अछि। एहिठाम सेहो हमरा लोकनि देखैत छी। हमर भाय बहिन, सम्पूर्ण संसारक ऊपर प्रभु परमेश्वरक नियंत्रण छनि। हमरा सभक मनोके ऊपर परमेश्वर नियंत्रण राखि सकैत छथि जँ हमरा सब अपन जिंदगीके अर्पण प्रभु पर कऽ देबनि। मुदा प्रभुमे अहाँ आगू बढ़ि कऽ एहि कथाके देख सकैत छी। हुनका एकटा जवान कन्याक बचल बालक चुनैत देख कऽ आश्चर्य भऽ गेलनि, अर्थात ओ दयासँ भरि गेलाह। मुदा अहाँ बाजि सकलहुँ हेँ जे ओहि दयाक दृष्टिमे बोआजक प्रेम सेहो प्रकट होइत अछि। एहिठाम हमरा लोकनि देखैत छी कि बोआज एकटा धनिक मनुख छथि, बोआज एकटा ज्ञानी मनुख छथि। एतबे नहि, इजरायली व्यवस्थाके कानूनक हुनका पूर्ण ज्ञान छनि। एहि सबटा बात रहलाक बादो हुनका हृदयमे परमेश्वर अपन प्रेम भरि देलखिन, तैँ ओ जिज्ञास कयलथि कि कन्या के छथि, कनि अहाँ पता लगाबियौक ओ किएक खेतमे बचल खुचल अनाजक चुनि रहल अछि। आ जे सेवक लवना लिअ बलाक ऊपर ठहरावल गेल रहैक ओ उत्तर देलनि, ओ एकटा मोआबिन कन्या अछि जे नओमीक संगे मोआज देशसँ आयल अछि। एहि बातक अहाँ 6 पदमे देख सकैत छी। मुदा बोआज जे कर्मचारी सब एहिठाम छलाह, जे काजकर्ता सब एहिठाम रहथि, ओ एहि बातक सकारात्मक दृष्टिसँ नहि मुदा नकारात्मक दृष्टिसँ उत्तर देलनि। हुनक स्वरमे एहि तरहक एकटा व्यवस्था रहनि कि मालिक पूछैत छथि तेँ हमरा बताबऽ पड़ि रहल अछि। मुदा ओ मटियाके उत्तर देलनि कि हमरा लोकनि सुनलहुँ हेँ। कि ओ एकटा मुआबिन कनिया थिक। ओ नओमीक संगे एहिठाम आयल अछि। अर्थात हुनका सभक हृदयमे ओहि कन्याक प्रति कोनो विशेष प्रेम, स्नेह आ दया नहि रहनि, मुदा परमेश्वर पिता हुनका हृदयमे, अर्थात बोआजक हृदयमे एहि कन्याक प्रति अथाह प्रेम भरि देलखिन। एहिठाम हमरा लोकनि एकटा बात आरो देखैत छी कि जिनका हृदयमे प्रेम भरबाक चाही हुनके हृदयमे पिता परमेश्वर प्रेम भरि देलखिन, जाहिसँ हिनक उद्धार होइन। हमर भाई बहिन, जहन पिता परमेश्वर अहाँसँ प्रेम राखैत छथि, जहन पिता परमेश्वरक प्रेम अहाँके लेल अछि, तहन जँ केओ अहाँसँ प्रेम नहि राखैत छथि तऽ तकरा प्रति अहाँ ओतेक चिन्तन नहि करू आ मनन सेहो नहि करू आ चिन्ता सेहो नहि करू, किएक तऽ पिता परमेश्वर अहाँक चिन्ता राखैत छथि। पवित्र पोथी बाइबिल में बतायल गेल छैक कि अहाँ एम्हर ओम्हर नहि जायब, डेरायब नहि, किएक तऽ प्रभुक ध्यान अहाँक दिस अछि। ओ बाजने छली जे हमरा लबना वाला के पाछा पाछा बालक के चुनऽ दिअ, तैं ओ अयलीह और भिनसरसँ एहिठाम अछि। मात्र कनेक कालक लेल ओ घर पर गेल छलीह। एहि बातक अहाँ 7 पदमे देख सकैत छी। एहिठाम हमरा लोकनि देखैत छी कि रूथके अपन साउसक प्रति कतेक प्रेम रहनि। ओ एहि बीचमे अपन काज छोड़ि कऽ अपन साउससँ भेंट करबाक लेल हुनक घर पर गेली, जाहिसँ हुनका बताबनि कि जे काजक लेल अहाँ हमरा पठेलहुँ हेँ वएह काज हम कऽ रहल छी आर दोसर कोनो नहि, आ जे किछु हमरा भेटल अछि बा भेटत ओहि सभटा बातक हम अहाँके आनि कऽ दऽ देब। एहिठाम बड स्पष्ट भऽ जाइत अछि जे ओ आब मुआबिन रूथसँ मिलऽ चाहैत अछि। प्रभु एहिठाम बोआजक आत्मामे आत्मिक दर्शनक दऽ कऽ एहि बातक बता रहल छथि कि अहाँ एहि कन्यासँ कथा करू। मुदा ओहिठाम जे इसराइली व्यवस्था रहैक, ओहि व्यवस्थाक कारणे ओ हुनकासँ बात करैमे कनि अकचकाबैत रहथि। मुदा ओ कथा कयलनि। तहन बोआज रूथसँ कहलनि, हे हमर बेटी, अहाँ एहिठाम रहब आर हमर दोसर सब दासीक संगे रहल करब आर दोसरा खेतमे नहि जायब। एहि बातसँ स्पष्ट भऽ जाइत अछि कि बोआजक हृदयमे रूतक प्रति अथाह प्रेम जागि गेल रहनि। आब आजुक अध्ययन हमरा एहिठाम समाप्त करबाक आज्ञा दिअ, किएक तऽ अहाँसँ विदा होयके काल भऽ रहल अछि। जे किछु बचि गेल तकर अध्ययन हमरा लोकनि दोसर दिन करब। प्रभु यीशु मसीहक नेह अहाँक जिंदगीमे सैद घड़ी बनल रहैक। आमीन। हमरा विश्वास अछि कि ई कार्यक्रम अहाँके लेल लाभदायक सिद्ध भेल अछि। हम चाहै छी कि अहाँ अपन आशीषके हमरा संग साझा करू। जँ अहाँके नजीक बाइबलसँ जीवनसँ सम्बन्धित कोनो प्रकारके प्रश्न भऽ सकै अछि तऽ अपन समस्याके लेल प्रार्थना करबाके लेल जँ चाहै छी तँ हमरा फोन पर जरूर सम्पर्क कऽ सकै छी। परमेश्वर अहाँ सभके एकटा सुखद आनन्दित दिन प्रदान करैक।